जय मिथिला जय मैथिल। जय मिथिला जय मैथिल। सब मिथिलावासीके अथी मिथिला समाचार चैनलमे स्वागत अछि। आओर अहाँ सब आइ जे वट सावित्री अछि से तऽ सबगोटा ओहिमे छी, हर महिला सोहागिन बिजी। बहुत नीक। आओर ई व्रत केलासँ की होइ छै से तऽ बुझिते छियै। अगर जे केओ नहि बुझै छियै तऽ हमर चैनलके थ्रूसँ अहाँ सब सुनि लिअ। ई अपन पतिके उमर औरदाके लेल करै छै। ठीक, तऽ ई कथो आबैए हमरा, लेकिन कथा कहऽ लागब तऽ बहुत लम्बा भऽ जेतै, ताहि दुआरे हम कथा नहि कहै छी। तऽ सब जे केओ सोहागिन छी सबके लेल ई पाबनि बहुत पैघ चीज छै आओर करबाक चाही। एकटा पाबनिसँ नहि होइ छै, अपन हसबैंडके कदरो करबाक चाही। ताहि दुआरे इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जय मिथिला जय मैथिल। मधवापुरमे जे काल्हि हम गेल रही, मधवापुर थाना छै आओर हनुमान चौक गाँव छै, हनुमान नगर गाँव छै मधवापुर थाना प्रखण्डमे। तऽ ओतऽ गेल रही ने, बहुत भयङ्कर डकैती मारपीट एकटा होइ छै ने जबरदस्ती बदमाशी, जमीन तमीनके लफड़ा लऽ कऽ एहन केलखिन जे नहि बता सकै छी। तऽ ओतहिओ गेल रही, लेकिन हमर सबके मेहनत कामके भेल, मतलब अच्छा भेल जे ओहि परिवारके लेल प्रशासन बहुत नीकसँ चलखिन हेँ। आओर आइ 12 आदमी अथियो अरेस्टो भेलखिन हेँ, गुनेगार जिनकर जिनकर नाम छलनि हेँ। 108 कि कतेक दिन आदमीके नाम छलनि हेँ। जे आदमीके घायल जिनकर घरपर भेलै ओकर तऽ बहुत बुरी तरीकासँ भेलैए। सजा तऽ मिलनाइ बहुत जरूरी छै। तऽ मधवापुर थानाके धन्यवाद। आओर जे केओ हमर चैनल देखै